राम खेलन। हाँ भैया। की जो समाचार है गेल? गौ की कहू, बार बड़ देह दर्द करैए गौ। दर्द करे जो तू एक ठीन रही तब न। बड़ एहि बीचमे बड़ दौड़ बढ़ा भए गेलो बुझलियै ने, जेना शरीरो थाकै छै ने गौ। आरो शरीर नहि थाकै छै, थकनी भए गेल छै। जेना हे गिरह गिरह दुखाइत रहैया, मौस यही सब दुखाइत रहैया। घरवाली नहि छौ गेल? कतऽ गेल छौ? गाम गेल छै। आइ 12-14 दिन भेलै। 12-14 दिन कथी करै छौ ओहिमे? आ ओ अहिना जन्माष्टमी बनेने रहै ने ओकर बा, तऽ गेल रहै, हमहूँ गेल रहियै, हम चलि एलियै आ ओ अपन रहलै। कामो अखनी नहि छौ अपनो आरके। हँ, तऽ काम घरमे बुढ़बा बुढ़िया छै, ताबऽ अपना छियै नहि ओते। 10 दिन ताबऽ ओतऽ रहै छै, जिरेबो करै। हँ। फेर कटनी शुरू हेतौ, लए आनी। लए लाबै की एतै, ओहिठिना रहतै तऽ करे वाला छै ने घरमे बुढ़िया। हँ से छौ। ओहो कोनो बात नहि छै। बुढ़बो बुढ़िया खुटगरे छै। कतिगरे छै बुढ़िया के, हमर बड़ा देह निठा छै। तही पर तोरा नहि जरब पड़ै। हँ। भनसा कए के दुनू साँझ दिते छौ। ए, आ दोग दोग मे सैर आबिते रहै छै। शहर के नाम कथी लए लै छै? शहर तऽ बुझी तऽ शहरे छियै, आबै छै तऽ ओकर ओकर नहि कोनो बात छै। ओ आबै छै ने टोल परक, थोड़ा सा बजबो करै छै बहुत रंगके बात। भैया कुछो छी तऽ जेठ छी, गामे पड़ोस। नहि तोरा नहि छौ ओहन। लेकिन नहि हमरो आरके ओते नहि मतलब। तोरा नहि रहै छौ ओते मतलब। एगो शहर छियै तऽ आब छोट छै तऽ आबै छै जाइ छै। से तऽ कन्हेटा सा कनिएटा सा आबिते छै, पेंट पिन नहि आबै छलै, घघरा एकटा पिन्ह लै छलै, तरमे ओहिना रहै छै, घघरे टा पिन्ह कऽ चलि आबै उघारे। आ लगे मे छौ ने ससुरारि, ओ खेलते खेलते चलि गेल। खेलते बकरियो चरबै लए आबै छै, खेतमे धए जाय चलि आबै। बुढ़बो एखनी खा पी कऽ आराम करैत हेतै कतौ बुढ़बो। बुढ़बे छै। बुढ़िया छौ ने जे तोहूँ खेप ले। हँ। मेजबा ना। हाँ? कत लागै छै? अरे। नीके रह, नीके रह। आबि गेल हँ। गुस्सा खा ले, गुस्सा गुस्सा। नाम ले शैतान हाजिर भए गेल रे। ठीके छै। आ बहिन आरके केना छै? ठीके छै। हम कहले छी नाजिम के। तू अखनी कतऽ आयल रहै? सर ले लिया। तऽ एना कथी लए करै छै? हँ, घना आबैत रह, 2-3 दिन रह, 4 दिन, आ तकर बाद जी। एते। हँ, एहिठिना कोनो चीजके एकरा कमी नहि छै। बुढ़ बुढ़िया भनसा करिते छै आ तोरा तऽ किछु करऽ नहि पड़ैत हेतौ। हे चुप ने भैया गो। ठीके कहै छियौ, 2-4 दिन रहतै गेलै तऽ 2-4 दिन रहतै, धिया पुता रहै तऽ नहि कोनो बात। एकरा आबै के कोन, जाय के कोन। दुलारी, कहै छै एकटा गप सुन। हँ। हे चट चट कथी ले आबै छै ना? गाम समाज के लोग सब कनी खराब छै, बहुत रंग के बात सोचैत रहै छै। ए उ कथी हेतै? कत लग मेजमा लग जाय आबै नहि छलै। है तऽ मेजमान लग नहि जाइ छै रे, सैर रहै छै तकर तऽ नहि जाइ छै से मेजमान। नहि गो, आब कोनो धिया पुता छै, आब जवान भेलै, आब जे एते दौड़ करतै। आ कोनो कामे पड़ि जाय, 2000 1000 टके के काम पड़ि जाय तऽ नहि आबि सकै छै। फोनो कए देतै तऽ हम कहि देबै, दए देबै, दए एबै, बुढ़बे के कहबै दए आबी जरूर। फोन पर बहुत बात झूठ होइ छै आ याद फोन या पर अपन नहियो करतै पढ़ा दे। हँ। हम चलिए आबै छियै। नहि, ठीके करै छै, नीके करै छै। बाबू आर कतऽ छै? हँ। अंगने मे छै जा। अंगने मे जा। अम्मा? सब अंगने मे भेटतै। तू नहि जवानी, चल ने। चल आबै छियै। हम आबै छी के जाइ, चल। एको रति बुझै छै सुर पता नहि। तोरा ई काल भेल छौ कि तू एकरा काल भेल छी? गो बा, हमरा ई काल भए गेल। काल, महाकाल। बुढ़वा बुढ़िया कुड़बुड़ाइत रहै छौ अंगना मे ने? बाप रे, जखनी एतो बुढ़वा के मुँह तऽ धुइयाँ जकाँ नमरि जाइ छै। है कहै छै कते- एकर बहिन बसतै ससुरा कि इएह बसतै ससुरा? तकर टेंशन होइ छै। ओकर टेंशन होइ छै। आ ओना तऽ की कहै छै जे खाय लए कते एते खाइत हेतौ, ओ तऽ कोनो बात खाय नहि। पियके नहि छै कोनो बात। ज्यादा आबै छै ने तते मलार के एकर भारी, तते मलार जो छै। जो देखी अंगना गेलो, बुढ़वा छौ अंगने मे। बुढ़वा के रोलिया। फन फन किए ने उठे, जो जो अपना जो तऽ आब पहिले धिया पुता रहै तऽ ओते गप के केयर नहि करै, आब तऽ नमहर भेलै तऽ आब तऽ सब गप के बुझै छै। थौ की होइ छै, बुझैत रहै छै तऽ मुँह खोलि कऽ कहै छी। है आयल गेल छै ने सब दिनसँ, ताहि दुआरे जे छै से ओकरा देखी देखी बुढ़वा छौ अंगने मे। एहि सबके कखनो बजरि जेतै। बुढ़वा बुढ़िया अपने मे मारि उठबऽ लगतै, एकरा देखै छै ने अपने मे लड़ऽ लगै छै।